एक घर होगा, उसमें होगा सजना जी। छोटा सा एक घर होगा, उसमें होगा सजना जी, उसमें हम तो अच्छे से रहेंगे। एहि बार जे हमर घर वाला अयतै परदेशसँ तऽ हम कहबै यौ सबके जे छै से देखै छियै कोठाके घर आ हमरा जे छै से नीक नहि लगैए, तऽ ताहि दुआरे कमसँ कम एकोटा रूम जे छै एकोटा कोठली हमरा कोठाके बना दिअ, जेकि ओहिमे रहबै आ नीक नीकसँ जे छै से सभटा फोटो घिचेबै आ दूर दूर आदमीके देखबै। ललमुनियाके पूरा दिलके बात मनके बात जे छै से तसल्ली पूरा हेतै। हमर जे छै दियादनी धछिया, एकरा तऽ सब दिन आब जे छै से नौकरनिये जैसा बना कऽ रखबै। हँ देखी घरके हम झाड़ू लगबै वाली छियै? हँ झाड़ू लगैते रह से नहि। दीदी झाड़ू तऽ लगा के गेले रहियै, गेलियै माल के सानी लगबै लए, गोबर उठबै लए, सब चीज कऽ देलहुँ दूरा पर के। टह कहली कि भिनसर से कुछ खेलियै हन, भूख लागल यऽ, दिअ ने खा कऽ। फेर हम अङ्गना घर बाहर कऽ आ बर्तन सब माजि लेबै, मसालो पीस देब, आटो सानि देब दीदी। ओ तोरा पेट में आब आगि लागि गेलौ ने? तोरा हम जे छै से पेटो में आगि लगा दै छियौ, दै छियौ खाय लए। की करबही तू? खाना खेबही? खाना खेबही? मोन तऽ एहि सब दाइ कऽ राखि दौ। पेट में आगि छै, पेट में तोरा जे छै से आगि लागि गेलौ हन। चुपचाप पहिले सुनै छी जे रातिमे भनसा हेतै से कथी लऽ कऽ हेतै? तोहर बाप अयतौ जरना अथी करै लए? चुपचाप तू चलि जो गाछी आ नीक नीक जे सुखल लकड़ी हेतै से काटि कऽ आओर चीर कऽ बढ़िआँसँ लऽ कऽ लकैया, नहि तऽ देखै छिही बढ़िआँसँ इएहसँ तोहर जे छै चीर फाड़ कऽ देबो। बढ़िआँसँ कहि देलियौ, नहि तऽ चलि जो जरना के। तोरा अपना नहि अकील जे घरमे जरना नहि छै, आब खाय लए आबै छै। जो जरना लऽ कऽ आ, तकर बाद हम सोचबो तोरा खानाके। मालके सानी लगा देलियै, आटा अथी कऽ देलियै, तू बड़ा आटा अथी करै छी। हमरा भूख लगलै, हम अपना जोकर बकै छी, बना कऽ खा लेलियै। आ तू अबही तऽ तकर बाद तोरा खानाके लेल सोचऽ पड़तौ। दीदी हम इंसाने छियै ने, दिन भरि काम कराबै छी, कम से कम एको टाइम तऽ ढंग से खाना नहि देबै, हम केना करा? कथी कथी काम करै छी? कथी काम करै छी? कथी काम करै छी से बोल। तोरे ने करै छी। कथी काम करै छी? आँय, की पहिले बता तऽ। की काम करै छी? की काम छी? धाँसि देबै मुँह के, धाँसिए देबो। जे कोई नहि केलकै से लालमुनिया तोरा दियादनी के, तोरा जे छै से हमर दियादनी हम समझबो। 24 घंटा खा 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 करैत तऽ पेटे नहि भरै छै। काल्हि जे खैने रही भरि थारी भात आ तरकारी से कथी छै? चुपचाप जे छै से धर आ जो जरना लगैया, जल्दी जो। दीदी बस को रोटी है तो दिया ने। बस को रोटी तोरा एना तू माने वाली छी? तू गली गली जल्दी, नहीं तो इएह सत बार ना से झाँटि कऽ भगेबो। जो पहिले जरना लगा तऽ बस जाके टटका सब खिया देबो तोरा। जनमा लगा डाल, एकरा हम खाना खिबै छी। हमर दियोरके जब फोन आबै छै तऽ कहै छै, ये ललमुनिया भौजी, हमर कनिया केना छै? हँ चलि तऽ गेलै। तऽ ओकरा हम एना कऽ पढ़ाबै छै, यौ बौआ, हम कखनो नहि दियादनी समझै छी, अपन बहिन समझै छी, जे हमर छोटकी बहिन छै। एतेक नीक हमरा दुनूके प्यार यऽ। आ प्यार की रहतै, एनाही करैत करैत केना कऽ घरसँ चलि जेतै जे पूरा राजपाट, पूरा खेती बाड़ी, पूरा सम्पत्तिके मालकिनी ई ललमुनिया अकेले रहतै। जुग जमाना जे देखी तऽ एहन कहीं आदमी सब भेलै हँ? आ एना कतहु ने हम देखने छलियै तेना एखन देखै छियै। बाप रे बाप, वाह, एहन कहीं दर दियाद सब भेल हन? ए चुनमुनिया, की कत्ता भर भनाइत जाइ छी? डाइन ताइन सिखलियन की? तोरा तऽ खाली ओतना नहि लागल छौ डाइन सीखे। तऽ कथी भन भनाइ छी? कथी बजै जाइ छी? ओना रहबै कि कते के गिरा देबै खा जा जा जा। से नहि बुझे। सही बात कहै छै, जहिया तू डाइन जे बनि जेबही तऽ पता नहि कते छोरा मर्दवा, कते तऽ छोरी की करबै? कांचे चबा जेबही। तऽ की करतै? ओनाहितो नहि डाइन बनल छी तऽ कते के खा गेलही। हँ तऽ की की बात, कथी ला भन बनाइ छी? कैला भन भनेतै? तोरा मालूम नहि? तोरा नहि पता होतै, केकरो नहि होतै दुनिया में पता। की भेलै कभी तब ने तऽ छौड़ा गाम सब तऽ ओना तऽ दोगो दोगो नुकायल फिरत रहै है, डिरियायल फिरत रहै है। छौड़ा सब के नहि पता रहै छै। भेलै की कभी तब ने? उ नहि होला मुनिया भौजी। हाँ, ओ छमसिकनी मेकअप वाली। हाँ। हम्म। आ ओ जे है कन शनिचरी भौजी तेकरा बड ओकर घर तऽ बाहर रहै ने। बाहर रहे तऽ आब वएह तऽ कहै छौ जे ओकरा बड मारि के मारै छै। आ जे ओ कोनो साउस है जे ओकरा मारतै? आँय, ओ दुनू दियादनी है, एगो बड़की एगो छोटकी है, तऽ जे जते अधिकार बड़की के छै तते अधिकार छोटकियो के छै ने। ओ एक लेखे साउसो से बढ़ि के छै। बुझियौ तऽ सीना के गुंडी निकलि गेलै गे। दियादनी दियादनी भेलै ने आ साउस साउस होइ छै, लेकिन ओना नहि साउस होइ छै। एना जे हर हमेशा मार पीटैत रहै, एकरा घरवला के पता चलतै तऽ आँय, आ बेचारी के दुख पड़लै विपत पड़लै तब ने घरवला गेलै परदेश कमाइ लए। आँय, खाय लए नहि दै है, एतेक हंगामा पूरा गाँव में भेल है से खाय लए जाइ है कहाँ मांगे ला तहो ला मारे है, सब काम ओकरे से करबै। बुझही तऽ गाँव में तऽ अन्याय भऽ रहल है ने। अन्याय नहि हो जाए, सब तऽ सिखबे ने करतै। सिखतै कि देखले देखते आ सिखले सिखते सब करतै। तऽ ई सब हम तू जे चुप रहबी तऽ का चलतै? ओकरा कत ओ मौगी मिलतै ने, हमरा मिलतै तऽ हम कहबै, तऽ तोरा मिलतै तऽ तू कहियो मौगी के। हाँ, तऽ ई भरि कहबै मुँह ने। जे चिकनी माटी मुँह में ओइस ले आ लिपस्टिक लगा ले है आ घूमैत रहे छमक छलक करत ओहि रहै। ओहि तरह के हम आँय? सुंदर छी आ उ कारी है तऽ उ लोक नहि है। उहे ने उ कहै छी। लगा ले तऽ उरे ओहन बनतै। की करबी, भगवान के घर में देर छै अंधेर नहि। आइ उ छट छट लट लट करे है, ओकरो घरवाला कहियो नीक आदमी बनतै, कहियो आदमी बनतै ने तहिया ओहो छट छट करतै। ठीक छै, हम चलै छै, जाइ छै कन देखे ला गाछी तरफ लग जो। कटबो नहि करैए, भरि दिनके भूखल छी। जहियासँ हमर पति परदेश चलि गेल तहियासँ तऽ टटका अन्न खाय लए काया जारि देलक। भरि पेट अन्न खाय लए तरसि कऽ मरि गेलियै। हे भगवान, एहि जीवनसँ उठा ले हमरा, तो उठा ले मालिक। एगो कोखिमे बाल बच्चा देलक ने, पति हमर पासमे रहैए। हमरा पतिके कते दिन गेला भऽ गेल, आइ तक एक कॉल हमरासँ बात तक नहि हमर पति केलक। इहो नहि सोचै छै जे ओकर पत्नी कोन हालातमे छै, केना छै, नहि छै। आब हमरा से आब आब नहि, भूख के मारे, भूख के मारे प्राण जाइए, प्राण जाइए। दिन भरि काम करैत रहै छियै दिन भरि, लेकिन एक तक नसीब नहि होइए दाना। हे भगवान, की हम बिगाड़ लिया, की हम बिगाड़ लिया, कोन हम गलती केलियै जेकर सजा एते बड़ा दै छथुन? जब तक पति हमर घर पर रहैए तब तक मान दान होइए, जखनी हमर पति परदेश जाइए तखनी हमरा जाइ छी। आब एते जरना भऽ गेलै, भऽ जेतै भानस। कहलियै मालिक छुट्टी नहि दैए, अहाँ कहियो ने कोनो कोनो बहाना धऽ कऽ आउ ने। अहाँ तऽ बाते नहि बुझै छियै। कथी सब लेबै? कुछो नहि, अहाँ आबि जाउ बस, उएह सब चीज छै। की कहलियै? कनिया लए भावो लए कुछो नहि अथी करै छियै, सब चीज छै। अहाँ केना बात करैत रहै छियै यौ? हम कोनो कुदाया करै छी अहाँके भावोके? केना बात करैत रहै छियै? राखू, कुछो नहि, अहाँ सिर्फ अपना देह लऽ कऽ आबू, हमरा उएह चाही। कुछोके कमी छै? अहाँ तऽ हर समय ओते पैसा कौड़ी भेजे दै छियै तऽ छेबे करै। ठीक छै, राखू, आउ। हमरा कोन अथी छै? देरोके जतेक कमाइ होइ छै से सब हमही लै छियै। घरवला कमा कऽ दै छै सेहो हमरे खातामे छै। जखन जे मोन होइ छै से खाइ छियै, पियै छियै, पेन्है छियै, ओढ़ै छियै, आ जे जेवरके मोन होइ छै से जेवर लऽ लै छियै। खेती बाड़ीके अनाज जे बिकै छै। ये ललमुनिया भौजी, की बाप रे बौआ बाप। यौ, केना चिकनी केना माटी औस के एकदम तैयार भेल यौ छी। देख, मार माखि जायब यौ। मार किया रहते, मार किया माखबै, कांटो रहते तऽ चलि जेबै। आइये कनिको अहाँके ला शरम नहि होइ है? आँय, केहन भऽ भऽ गेलियै बेलाजी बेशर्मी कहि कऽ? एना केना अहाँ जे छै अहूँ तऽ एकटा पुतहु छियै कि साउस छियै, ई बताउ तऽ। अहाँ जे छोटकी दियादनी के हमेशा मार पीटैत रहै छियै, गारि बाजै छियै, खाना पीना नहि दै छियै, से किया एना करै छियै? आँय, गाँव समाज के लोक अहाँके कोई कुछ कहै वाला कोना नहि है? मौगी मुनसा जे मिरचाइ के बुकनी लऽ कऽ छिटैत जे हमरा अंगना लिअ, से अहाँ आरके अंगना मे की होइए नहि होइए से हम जाइ छियै देख ओकरे देखी एकरा कनि कही। आँय, जा छियै कहै लए तऽ लोक के देखे गलती तऽ तब ने लोक जा है कहै लए, आखिर बेगर गलतियो के केकरो अंगना घुसि है कथी गलती? आँय, कथी गलती? ई कतौ अहाँके बियाह लागल रहै से जाकऽ ओतऽ हम भंगठा देलहुँ हँ? हमरा बियाह भंगठा गेल तऽ हमरा घर के लोक के चिन्है छियै। अहाँके भौजाइ के सिखा देलहुँ कि माय के सिखा एहन देलहुँ? जे हमरा घर के बाप लोक के रे चिन्है बाप। छियै, सिखबै लए जेबै तखन कोई लोक चिकन मौगी चोरनी आ रौदा में धऽ दी तऽ देखो ओकर करनी। तऽ देखियौ, इहे चिकन मौगी चोरनी के करनी काज है कन। कथी हमरा दियादनी अहाँके कथी सुना देलक हँ? कथी सुना दे? किया ओकरा मारे पीटे छै? ओकर घर वाला यहाँ नहि छै तऽ? नहि, के मारै छै? सास है कि दियादनी है? कथी छै यहाँ? हम दियादनी नहि छै कि मारै सास आयल छै? छी। उ जे छै से जनमल बा डाही ओनाही जे छै झूठे के कहैत रहै छै। हमरा अंगना के पंचायती नहि, नहि तऽ हम एक एगो गारि 100 लाख के देब। कहे ने सास भेल दरबारी आ पुतोह भेल कथी घरवारी, से वाला बात एक हो मोन के एगो गारि देब, नहि तऽ चुपचाप हमरा अंगना से जही पैरे एलहुँ ओही पैरे चलि है। जायब। हम तऽ जेबे करब, हम किया नहि जायब? हैं, देखियौ तहिया ई रोन बन से लकड़ी काटि के लकड़ी चुनि के लेलकै हनका। के वेशभूषा बनेने? जेना बुझाय राड़ मौसम आते, जेना बुझाय कोई खाना पीना के आदमी से खेलकै नहि खेलकै की हनका। देख दे मुका। ई भेलै बड़की, ई भेलै छोटकी। तऽ ई वाला दी हो रानी, दी हो काम रानी। नहि करतै घर के, कहै छै हाथ में ठेला पैर में ठेला तब नहि खैबा भात के गोल्ला। ओनाही तोरा होइ कथी छै। हाथ में कथी तोरा हाथ में लखवा मारि दे, लुल्ही मारि दे, कथी भेल है? कहि देले भाग की हमरा अंगना से के भागा की? ई पंचायती नीक बात करे कहै। एलखिन हन। है, कथी ला एकर काम करै छी? जे जे करै से से करै छी, कथी ला एते जुलुम सही छी? हैं, ऐ एना सुन, ऐ गे धोछिया, तू इएह सब जे छै से अंगने अंगने खिस्सा के नहि बोलै छी? नहि दीदी। ओहि मनसा के, ओहि मौगी के, ओहि छौड़ी के। नहि, हम कतहु नहि जाइ छी, हम तऽ जारन बिछै छली। जब तक तू गंदगी फैलेली नहि तऽ केना गंदगी के जे छै से महक लगलै जे एलै दौड़ा? नहि दीदी, हम अहाँके गोर लागै छी। हमरा की से गोर लगै? आँय? लोल के तोड़ि देबो आ नहि लोल रहतो रे पटर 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 तू कहिने बोलबी। देखियौ, हम सब समझा बुझा दै छी, अगर आब एना करबै तऽ हम गांव समाज के लोग सब छोड़ब नहि। बाकी अपना ए! के सामने मारे है और के के हमरा जे छै करतै? कोन टटिया करतै, मुड़ी मचरा करतै, फौती वाला करतै, आ कोन सैडाई भैडाई बेट को तकरा तऽ देखियौ, बढ़िया देखियौ। से देबै। ई सबसे बड़का जब्बर भऽ गेलै हन, जब्बर बुझलियै? भऽ गांव समाज किया सबसे हमरा बढ़िया कोइ भऽ गेलै हन। दीदी, तोरा तऽ हम बाद में खाय लए देखबो। दिअ ने। तोरा हम पेट में आगि चलू लगै छौ। समझा बुझा देलियै हन, तकर बाद एकरा देखबै छियै कोन। सबके अंगने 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 जाके जे छै से गंदगी फैला देलखन, खिस्सा कैलक हन सबके। दीदी, हम केकरो अंगना आँय? नहि गेली। दलको ने लुतरी मारने बोली तऽ दलको ने एक टुकड़ी रोटी खाय ला? खाय लए दिअ ने दीदी, हम केकरो ओहिठाम नहि गेली। हमर यकीन मानू आ हमरा जतऽ भेजै छियै काम ला, हम बस जतऽ कामे छै जतऽ जरना लगेली रह तऽ ओतऽ नहि खिस्सा केने रही। चल एतऽ या, खाय लए दै एतऽ या, एतऽ या, जा एने, एतऽ बैठ, एतऽ बैठ, एतऽ बैठ, घर नहि ओसारे, एतऽ अंगना बैठ, बैठ एतऽ, लऽ कऽ आबै छौ खाय लए, बैठ। धछिया के बेटी, हाँ ने ने होइ छै जे भागो जेतै एतऽ से, भागबो नहि करै छै, मुँह तऽ थुथना के झाड़ि दे, पेट मे आगि रहल छौ, ओतै बैठल रह। हाय, अच्छा एते घर अंगना, हाय हमरा कोटा कोनटा फरका में बैठावे। धर गे, धर, पेपर धर। थारी में का तोरा खाय लए देबो, लोटा में का पानि, उएह में हम जे छै से थारी बाटी में खायब। धर, लेखो। एक बेर कहलियो, जे तोरा खाय लए दै छौ से चुपचाप खो, आ नहि तऽ मारि एक सौ तोरा हम जे छै से बस ओहो खाना जे छै से छीन लेबो। मैं परदेसी हूँ अपने गांव आया हूँ, मैं परदेसी हूँ अपने गांव आया हूँ, अरे दर्शन करने को परिवार से आया हूँ, दर्शन करने को परिवार से आया हूँ, मैं परदेसी हूँ अपने गांव आया हूँ। ठीक 2 साल के बाद हम आए हैं अपना गांव, 2 साल के बाद। काहे कि परदेश गए थे ना, तो 2 साल के बाद जो है हमको जो है छुट्टी मिला है। अब जा रहे हैं, अपने पत्नी से मिलेंगे, अपने भाभी से मिलेंगे और हमारा घर विकास करेगा, क्योंकि ढेर सारा रुपया कमा के आ रहे हैं ना। ढेर सारा रुपया कमा करके अच्छा सा घर बनाएंगे, कोठा झरोखा, जैसे लोग गांव में बिल्डिंग बना लिया है। हम गरीब थे ना, अब कमाए हैं, खटाए हैं, तो रुपया से तुरंत बिल्डिंग बना लेंगे। सबसे पहले जाएंगे, अपने पत्नी से मिलेंगे। पत्नी हमको देखकर कितना खुश होगी, कितना खुश होगी। और पत्नी से पहले तो मैं अपने भाभी से मिलूंगा, क्योंकि वो हमारी माँ समान है। और अपना पत्नी का जिम्मेदारी पूरा हम जो है भाभी को ही सौंप दिए थे कि भाभी जी, मैं परदेश जा रहा हूँ, मेरी पत्नी का ख्याल रखिएगा। देखते हैं जा करके हमारी भाभी कैसी है, हमारी पत्नी कैसी है, क्या खाती हैं, क्या पीती हैं। वो तो गरीबी थी, अब ना हम डेवलप कर गए हैं, कमा खटा के जा रहे हैं, तो देखकर कितना खुश होगा कि मेरा देवर कमा के आया है। मेरी पत्नी कहेगी मेरा पति कमा के आया है, खुश होगा। भरि दिन काम कराबै, भरि दिन भूखल रहलियै। आब अखन हमरा ई मुरही देलक फाँकै लए। देहमे लागैए जेना होश नहि बुझाइए, मन केना दिन करे। आब नहि, आब नहि काम करैके हिम्मत करैए। भाभी, भाभी, मैं आ गया। भाभी, कहाँ हो तुम? अरे, ये क्या हुलिया बना रखे हो तुम? क्या हुलिया बना रखी हो? अरे, कैसा हाल कर लिया तुम? कैसा हाल कर ली? हम किसके लिए कमा रहे थे परदेश में? हम्म? कि मेरी पत्नी खुश रहेगी। और ये भाभी कहाँ गई? भाभी कहाँ गई? भाभी, भाभी के ऊपर पूरा जिम्मेदारी देकर हम गए थे, हैं? भाभी। आइए बौआ, देखियौ। अरे, ये हम क्या देख रहे हैं? जा। क्या देख रहे हैं आप? देखियौ, ई कनिया के हम कहलियै कि देखो कोन कपड़ा पहन लै छै, इएह हिनका केना जे लै छै। कहलकै कि हमरा गर्मी लगैत रहैया, देह खजुलाइत रहैया। आ देखियौ कते नीक छोड़ि देलखिन। ई नीक लगैया? कतऽसँ कोन पहन लेलियै साड़ी है? भाभी। ई तकिया में कोचर रहै से देखियौ, देखियौ। आंख में धूला झोंकने की कोशिश मत कीजिए। पूरा जिम्मेदारी आपको देकर गए थे, हैं? बौआ। और खुद जो है अपने आप जो है सीट बीट में है। और हमारी पत्नी का हाल देखिए, पुराना फटा छीटा कपड़ा पहना हुआ है, हैं? बौआ, एहना नहि। हम जे छै से दियादनी नहि समझै छियै, बहिन जगती रखै छै। अहाँके फोन पर सब बात कहै छलहुँ आ तैयो। खैर, सब बात छोड़ू, कनियाके हम साड़ी बदलै छी। कहलहुँ जे एहिमे कथी सब लेलियै हँ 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 अरे, कुछ है, उससे क्या मतलब है आपको? क्या मतलब है? बौआ। हैं? एना तऽ अहाँ नहि रहियै, लेकिन आइ पूरा चेंज। घर का गार्जियन समझ करके हम गए थे परदेश कि हमारे पत्नी का जो है देख रेख कीजिएगा बढ़िया जगह, हैं? कहलकै की कनिया जे हमरा कनि माथा दुखाइए, उएह जे छै भिक्स ढूंढै छलियै। बस करू, बस करू। गिरगिट के तरह रंग बदलना, अगर गिरगिट के तरह कोई रंग बदला तो वहां से सीखे। बहुत भऽ गेल अहाँके ई। बहुत हमरा पर अत्याचार कऽ लेलिए, आब नहि हम बर्दाश्त करब। जहिया से अहाँ गेलिए तहिया से हमर ये हाल भेल छै। न खाना खेना, न पानी पीना, भरि नींद सुतना केकरा कहै छै सब हम भूलि गेलियै। दिन दिन भरि हमरा से काम कराबै छै। जब खाना मांगे छी तऽ भरि दिन से आके हमरा मुरही दै छै पकै लए। ये देखिए तो, ये हमारी पत्नी खाने वाली खाना है। आय? ये पत्नी खाने वाली है। आय? ये मुरही, वो भी सूखा, हम्म? और ये डब्बा में पानी, ये डब्बा में पानी। अरे कैसी चंडालनी है आप! औरत नहीं है, चंडालनी है, शैतान है आप, शैतान है। कमा कमा के परदेश से पठा देते रुपया कि हमारा परिवार जो है खुशी से रहेगा, हम्म? हमारी भाभी भी अच्छी खुश रहेगी और मेरी पत्नी भी। लेकिन देखिए तो हमारी पत्नी का हुलिया कैसा है, है? और अपने जी जाट में रहती है। सामने में बैठल रहे छली, लेकिन अहाँके फोन ला हम तरस जाइ छली, नहि दै छलै हमरा बात करे ला। कहै छलै अगर कहियो शिकायत तू करबी तऽ तोरा मारि देबो। डर से हम केकरो केकरो लगे नहि कुछ बोले छलियै। अच्छा ठीक है, अब हम आ गए हैं ना, सब कुछ ठीक हो जाएगा, सब कुछ ठीक हो जाएगा। हम अहाँके बिना नहि रहि सकै छी आब एहि घरमे। अहाँ जहाँ रहबै तऽ हमरा राखब। भूखले प्यासले एहि भेषमे हम अहाँ संगे गुजारा कर लेब, लेकिन एहि घरमे हम नहि रहब। हाँ, तुम सही कहती हो। ई मौगी तऽ सबटा सैयाके बात कहि देलकै। आब हम कोन उपाय? हम तऽ जानबो नहि केलियै जे आबै वाला छै, तऽ मौगीके नीकसँ कपड़ा तपड़ा पहिना कऽ कनि बढ़िआँसँ खीर तीर बना कऽ खिया दैतियै रहए, या कि भूलि जैते रहए, या नींदके जे छै से गोटी खिया दैतियै रहए तऽ अपन सुतले रहिते रहए। अचानकमे आबि गेलै, हम जानबो नहि केलियै जे टुनकी बा हमर दियोर आबै छै। आब तऽ हमरा पैसो देनाइ बन्द करतै। हम कोन उपाय करियै, की नहि करियै से नहि जानि। हमर घरवला तऽ ओतेक कमेबो नहि करै छै, केना सुमत हेतै? तुम ठीक कहती हो, हम यहाँ तीर ही नहीं टिकेंगे। बौआ, चलो। ई की कहि रहल छियै? हम लोग परदेसे में रहेंगे। बौआ, किया लऽ कऽ कनियाके चलि जेबै? हम कोना रहबै? हमर तऽ दियादनी बहिन छी, हम बहिन जगती रहबै। भाभी, अब आप रहिए यहाँ पर और खुला खाइए। ये सारा राजपाट आपके नाम हम कर रहे हैं। हम जाएंगे जहाँ कमाएंगे, जे वो भाई साथ में के मेरी पत्नी भाई के रहेगी। अंश जे खाइ छै ओकरा कखनो जे छै से बरकत नहि होइ छै बौआ। नहि दीदी, अहाँके बहिन नहि, अहाँके रुपैआ चाही। अहाँके बहिन नहि, अहाँके सम्पत्ति चाही। हमरा पति के पैसा से, हमरा पति के सम्पत्ति से अहाँके प्यार यऽ। नहि, कोई बात नहीं। बौआ, हमरा माफ लीजिए। कऽ दिअ, माफ पैसा कऽ की भूख है ना आप, तो पैसा लीजिए, लीजिए पैसा। चलते हैं हम लोग, अब जिंदगी भर जो है इस दरवाजे पर घूम कर नहीं आएंगे। दिअ। बौआ, चल। सुनू ने, बहुत बड़ा हम पाप के लिए, बहुत बड़ा अनर्थ के लिए दियादनी साथ, जे कि एना नहि करबाक चाही। अब तऽ हमरा सातो जन्म तक नहि माफ हेतै, भगवान भी नहि माफ करि सकै छै। दर्शक भगवान सब, अहाँ सबके हाथ जोड़ कऽ कहै छी, हम बहुत बड़ा गलती केलिए। जे हम गलती केलिए से अहाँ सब कखनो नहि करब। अपना दियादनीके हर समय बहिन जगती जे छै से मानबै, अपना देवरके छोटा अहाँ जे छै से बेटा पुत्रके समान मानबै। कखनो अहाँ नहि समझबै जे हमर दियाद छै, आइ छोड़ि कऽ चलि गेलै, की हेतै की नहि। जते एकजुट बना कऽ रहै छै तते आगे घर दुआर सबटा आगे बढ़ै छै। तऽ जे हम गलती केलिए से अहाँ सब कखनो नहि गलती करब, कखनो नहि।